ई देखियौ ये थ्री टायर। एहिमे अहाँ भीड़ देखियौ, हम अंदर लऽ चलै छी। हमर सबके कतऽ छै यौ? हम अहाँके हल्ला करै छलहुँ। हालांकि लेकिन जेन देख रहल छी ने, थर्ड एसी के जनरल से खराब हाल छै। से कहू पहिले। हमरा बहुत अच्छा से मैथिली अबैया। तऽ हमर कोन वीडियो अहाँके नीक लागल रहै से कहू? अरे वो भोज वाला रसगुल्ला। हाँ, दही। कहियौ आब अहूँ कहू। ट्रेन में अगर इलेक्शन करा दिए तऽ हम जीत जायब। 2-3 साल में चिन्ह गेल हमरा। आवाजे सुनलहुँ तखने हम बुझि गेलियै, तऽ हम अंदाज से संजोग से तऽ मर सकल देखलहुँ तऽ तुरते जे छै हम चिन्ह गेलहुँ। चलू देखियौ, ट्रेन अहाँके जेना जेना राति हैत तऽ मुर्दा घर जेना लागत। पोस्टमार्टम केने रहै छै। देखियौ हैया भीड़ देखियौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ आइ फेर जा रहल छी ट्रेनसँ, गामसँ दिल्ली आयल रही गाड़ीसँ, जाइ छी ट्रेनसँ। असगरे नहि जाइ छी, दूटा भायके संगे जाइ छी। देखै छियै खायके पहिले तैयारी कऽ लेलकै, ट्रेनमे बैसले नहि, खायके तैयारी छै। चलू देखबै छी, भयंकर भीड़ छै थर्ड एसी मे, लागत जनरल में जा रहल छी। चलू ई देखियौ ये थ्री टायर। एहिमे अहाँ भीड़ देखियौ, हम अंदर लऽ चलै छी। हमर सबके कतऽ छै यौ? ई वाला छै ने, हैया यही हेतै, ई वाला हेतै। रुकू रुकू रुकू, भीड़ देखबै छी, भीड़ देखबै छी, भीड़ हैया देखियौ, देखियौ हैया। की भेल यौ, नहि मानबै तऽ ओ ब्लॉग बनेबै? के वएह काजे छै हमर। बस ताश लऽ के आयल छी ने, एते आदमी छी, ताशे मचबऽ पड़तै। बाप रे बाप, सरकारी बस जेना भीड़ छै रे भाय। खाली सीट है तहन कहब। थ्री टायर के हाल छै शानदार। चलू चलू, चलो चलो चलो। वाह, हटियो यौ। अच्छा ठीक छै, बढ़िया। देख रहल छियै जे कते भीड़ छै, जनरल से बेसी खराब जय जय छै एकदम। हाँ एकदम। हम भीड़ देखऽ गेलियै, कते भीड़ छै। अखन बेसी गरम चाह नहि पियब, पागल भऽ जेतै लोक सब। ओना गरमे आयल छै। हाँ ठीक छै, एक नंबर। हाँ हाँ हाँ, अखन आर चलू यौ, साइड दियौ। हैया हैया हैया, जगह के छैहे ने, तऽ कहै छै सही से चलि लो। अपना लए कऽ ट्रेन कीन लिअ अलगसँ। हाँ, अहूँ अहूँ आबि जाउ। हम अहाँके हल्ला करै छलहुँ। हालांकि लेकिन जेन देख रहल छी ने, थर्ड एसी के जनरल से खराब हाल छै। जनरलो से खराब हाल छै भाईजी, सही में। आधा वोटर तऽ मोदी जी के ही में छै। नमस्ते भैया। नमस्ते। वीडियो देखे। हाँ, चलि रहल छै एखन। अखनो अखनो वीडियो शूट करे निकललियै, देखै छियै जे लोक सब बड़ परेशान छै बेसी। मनु के जीवते कष्ट छै, मरला के बाद नहि होइ छै। कहियौ आब अहूँ कहू। ट्रेन में अगर इलेक्शन करा दिए तऽ हम जीत जायब। 2-3 साल में चिन्ह गेल हमरा। आवाजे सुनलहुँ तखने हम बुझि गेलियै, तऽ हम अंदाज से संजोग से तऽ मर सकल देखलहुँ तऽ तुरते जे छै हम चिन्ह गेलहुँ। चलू जय जय। चलू, बहुत बहुत मोन लागि रहल है ने? बड- थर्ड एसी में जनरल के मजा लऽ रहल छी। बस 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 बस, हटाउ बुआ। हैया देखियौ, खूब बढ़िया। हटू भाई। आह। बनाइए लेबै। के? दीपक झा के छोड़ि देलियै। नहीं नहीं, बनाओ। देखै छियै, आधा ट्रेन में तऽ लोग चिन्ह रहल है हमरा। आधा ट्रेन में मधुबनी दरभंगा हमरे छी। चलो हटो, अहूँ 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 आबि जाउ। कोइ छुटलै या नहि? कनि नहि, सेवा में हाजिर। नहि, सेवा में हाजिर। बैस रहियौ ने, अपने बैसियौ। बड आदमी मधुबनी दरभंगा छै ने, हमरा बुझल है, सब चिन्हते हेतै। अहाँके चिन्हलो केना? के? हम केना चिन्हलियै अहाँके? मोबाइल से चिन्हने है, मोबाइल से हमरा सब चिन्ह रहल छै। मोबाइल से नहि, वीडियो। हाँ, वीडियो फोने से ने, फोन या टीवी से। कतऽ से छियै अहाँ? हम मधुबनी जिला से छी। लेकिन अहाँ हिंदी बजै छियै। हाँ, नहि बाजे तऽ मतलब। चलू, दिल्लियो में सब भेंट भऽ जाइ छै, ई बहुत बढ़िया। आइए, हमर भाय अछि, एक बार अहाँसँ गप करत। प्रणाम भाईजी। देखियौ यौ, भाईजी आबि गेला। कतऽ घर यौ? मधुबनी जिला के। चिन्है छियै कि नहि? हाँ, पहचान के देखै छी। सब हमरा बुझाइ आधा ट्रेन अपने छै। तऽ एक बेर जे घुमि जाइ स्टेशन सब पर, जहन खाली हेतै ने दरभंगा मधुबनी, तहन उतरि जेबै, तहन देखबै कते लोक अबै छै। से कहू पहिले। हमरा बहुत अच्छा से मैथिली अबैया। तऽ हमर कोन वीडियो अहाँके नीक लागल रहै से कहू? अरे वो भोज वाला। रसगुल्ला। हाँ, दही। दही। बड़ी काल से बैसल छी, भूख लागल छै सबके। की भूख लागलै है? कथी सब एलै अपना सबके खेनाइ? हैं? की सब छै? 3 बैग हमसब खेनाइए अनलहुँ हेँ, 3टा झोरा में कैसे। पेटबे की लोटबे। आ ट्रेन में ओना हो जाए तऽ खूब खाय या खूब सूती। की चाची, पेटबे की लोटबे नहि हेबाक चाही, लेकिन हाँ, ट्रेन में भूख ज्यादा लगे। बैसारी में भूख बेसी लगै छै ने। अहाँके अगर नहि विश्वास है देखियौ हमर सबके झोरा वोरा टाँगल छै। हाँ, एमहर छै झोरा हमरे सब खाए वाला छै, 3टा झोरा छै। आ ट्रेन में घुमनाइ हमरा भऽ गेल मुश्किल। एकटा देखियौ, एक झोरा। आयो ट्रेन में घुमनाइ भऽ गेल मुश्किल, सब चिन्हैया। हाँ, अरे बाप रे बा, ई खास कर स्वतंत्रता सेनानी में हिनका लेल आफत छै। कतौ निकलि नहि सकै छी कियाकि मधुबनी दरभंगा के लोक छै। ई जे बीच में रखने छियै ने, एखन जाय आदमी अबै छै, पानिओ बेचऽ अबै छै, अरे रसगुल्ला वाला भाईजी। ताहि दुआरे एखन चलू, एखन सफर लम्बा छै, मजा खूब हेतै। देखै छियै की सब छै। बिस्कुट अरे तो चॉकलेट ये किछो नहि छोड़लखिन भौजी। बिस्कुट चॉकलेट बा सीएनजी बुझाइया छै। सीएनजी छै, सीएनजी हमरा बुझाइ। एकरो राखि देतै एहिमे। के केक? ई तऽ अपन पैसा के है। हाँ। आ देखियौ मेन चीज। मदर डेयरी है अंदर में। लेकिन अंदर में फादर डेयरी है, देखियौ। रोस्टेड ग्रिल राखि दियौ, रोस्टेड है। देखै छै एकरा बंद कऽ के। माँ ई खाती नहि खाइ छै तऽ मने एम्हर नहि देखियौ, एहिमे मिठाइ तऽ हेबाक चाही। की छै एहिमे? हाँ, नहि किछु तऽ। हमरा किछु बुझलो नहि जे की सब देलखिन हेँ। केना खुलै छै यौ? खोले दहक ने केना, खाली छीट नहि दिअ। आहा, नारियल के लड्डू। नारियल के लड्डू। जय हो। जय हो। खाय के व्यवस्था भऽ गेल। जय हो भौजी की जय हो। एहिमे आब दोसर दोसर बैग खोलै। दोसर बैग खोलै छी। स्टार्ट ई काल्हि सतुआ के लेल। सतुआइन। हाँ, काल्हि सतुआइन। एहिमे अहाँके चीनी एक कहलकै फकिया। नहि नहि। आब भऽ गेलै, आब जे नहि, माय गे। ई देखियौ। सलाद तलाद, रोटी। ई सलाद, पनीर, ई रोटी, फ्राइड राइस। फ्राइड राइस, मतलब भुजलाहा भात, फ्राइड राइस, सबटा एकरो व्यवस्था। खोलै छी कनि, रुकि जाउ। रोटी तते अनने छै जे लगै छै तिरपाल मोड़ि कऽ रखने रहै। ई देखियौ रोटी। हाँ, रोटी ई देसी के फुलका घर के। एकदम फुलका। एकरा खोलै छी कनि, एहिमे की छै? ई देखियौ। पनीर। जय हो, जय हो। और आब भूख लगल हमरा ई सब देख कऽ। ई देखियौ सलाद सेहो हाँ, ई व्यवस्था ई केने ई हमरा छै। लए छै, ई हमर भऽ गेल। आ एहिके बाद ई रोटी भेल। आब फ्राइड राइस, भुजलाहा भात। ओहिके बाद देखबै छी अहाँके ई एकटा ई ई जीरा राइस से नीक हमरा लागैया फ्राइड दाग राइस। लागि जायत। नहि, नहि। पनिया में। अरे, दाग दाग की लगतै? जीवने में दाग लागल। ई देखियौ। आहा, जय हो। आब आब शुरू कयल जाय, बेसने देखायल जाय। आब ज्यादा नहि देखियौ, कष्ट हैत। एकटा झोरा रह दियौ। धन्यवाद दै छियनि। छोटकी छोटकी प्लेट भेट गेलै, भुटवा भुटवा प्लेट। धन्यवाद दै छियनि जे बना कऽ जे सब देलथि है। सब धन्यवादक पात्र छथि। हमर भौजी देलथि, अहाँके देलथि? दीदी। दीदी, दीदी आ भौजी दुनू के धन्यवाद देलियै। धन्यवाद दै छी। निकालू यौ। लाबा ने है। देखियौ, बाकुट से खाओ। हाँ, हमरा एखन एतबे रहत, धीरे धीरे खींचबै। लौ पर दी। ई सफर याद रहत हमरा सबके जीवन भरि। आओर की? देखियौ, शुरू कऽ देलियै। ट्रेन छै तऽ नहि मतलब छै, पेट आगाँ रहबाक चाही। प्याज प्याजे नहीं बचल हमरा लगे। लिए सलाद नहीं बचे। भात जे भुजल है से कम आँच पर भुजल है, स्वाद बेसी छै। बड़ा मेहनत से भेजा हमरा सबके, कष्ट केलक है दिल्ली से गाँव जाके लेल। ट्रेन में आ ई देखियौ, तकबो नहि करै छै, सट सट खींचने जा रहल छै। इम्हर उम्हर तकबो नहि केलकै, मुड़ी गोइ कऽ खा रहल छै। सब तऽ संपत्ति हमरे दऽ देलहुँ, नीक छी हम एखन। सब सम्पत्ति लऽ लेब। जा, ओ कथी, ई वाला नहि देलहुँ, कतऽ गेलै सब डिब्बा खाली? देखियौ, खा पी कऽ हैया डिब्बो फेका जेतै। आब डिब्बो सब खाली भऽ गेल, इहो सब फेक इहो डिब्बा खाली कऽ देलियै। इहो डिब्बा खाली कऽ यौ देलियै। एहिमे काला नमक आ अचार छै राखल। कोनो बात नहि, ओ काले नमक काल्हि चाटि लेब फेर। से नमक। इहो पूरा खा गेलै। एकटा ई बैग देखियौ, ई कोन बैग छै? कथी लए रखने छियै बैग? ये अमेरिकन बैग है, टूरिस्ट बैग। अपने दिल्ली के बैग अमेरिकन। स्टाइल थोड़ा अमेरिकन है भैया, मगर भैया मजा बहुत देखै आया छै? आपके साथ। रियल में लग रहा है। नहि रहै ने, मुँह कहाँ छै चांदनी चौक वाला आदमी सन के, आ बैग कहलकै अमेरिकन है हमर बैग, अमेरिकन आ मुँह चांदनी चौक। चांदनी चौक चाइना वाला है। अपने कहै छै चांदनी और चौक। मजा बहुत आ रहा है भैया चांदनी चौक तुम्हारा, स्टेशन पे। मजा आ रहा है ना? दिल से बस। लाएंगे आपको भाई। पहला बार मिले हैं आप हमसे। इनको थोड़ा एक और रोस्ट कर दीजिए। चांदनी चौक के बाहर जो सिकंजी बेचते हैं, इनके तरह। है, भाग। चांदनी चौक के बाहर जो पैसा बांटता है उसके जैसा। आज उठा आज। देखियौ ट्रेन अहाँके जेना जेना राति हैत तऽ मुर्दा घर जेना लागत, पोस्टमार्टम के नहि रहै छै। देखियौ हैया धीरे धीरे उज्जर हेतै माहौल, अखन नहि भेलैया। हँ, पोस्टमार्टम जेना देखै छियै, हैया लाश सब नहि पड़ल रहै छै, तेहने लागैत रहै छै। कनिक आओर अन्हार होइ दियौ तहन देखबै। जाय कालमे चाचियो भेंट भऽ गेल। चाची, अहूँ वीडियो देखै छियै? हम बड्ड देखै छी अहाँके। एकदम नीक रहै छै ने? बड्ड नीक, बड्ड नीक रहै छै। गामक पूरा सब चीज। जाइ छलियै या हिनका सब संगे, आ हिनके बहिन के साउस छथिन ने, दीदी के साउस छथिन, आ इहो व्यूअरे छथि। आ ट्रेन तऽ बुझाइया सब देखते है ऑलमोस्ट, ताहि दुआरे। हम बड्ड देखै छी। बैसल तऽ फ्री टाइम में हमरे देखलहुँ ने। हँ। मुँह कान बेसी खराब नहि लागे वीडियो नहि में? नहि, बड्ड सुन्दर, बड्ड सुन्दर। देखियौ, ट्रेनो में हमरा प्राप्त भऽ गेल। अहाँके बुझल रहै जे? हमरा बुझल। के कहलक? की कहलक जे हम जेबै तऽ हमरा लऽ कऽ एलियै? हँ। कथी कथी छै एहिमे? धोती। हँ, दोपटा कर गमछा। देखियौ, ट्रेनो में प्राप्त भऽ गेलै। तहन अहाँ सब कहै छियै एना नहि करियौ, ओना नहि करियौ। जहन मायके तुल्य आदमी प्यार करे, सपोर्ट करे, तऽ बुझि जइयौ जे अहाँ काज नीक करबै। की चाची? अगर हँ, अगर माय तुल्य, माय बाप तुल्य आदमी, आ हमरा बेसी माये तुल्य आदमी देखै, माँ के उम्र के आदमी बेसी हमर यूट्यूब देख लियौ। भैया ट्रेन में खाली बुझलखिन जे हम आबि रहल छियै तऽ हमरा लए लऽ कऽ आयल रह। मन खुश। एकदम। आशीर्वाद दऽ दिअ, माथ ठेक कऽ जे आगाँ खूब बढ़। आशीर्वाद दै छी, एकदम तरक्की करी आ अहिना से हम सब बस। देखैत रही। एकदम नीक लागै छै ने? बड्ड नीक। वीडियो बनबैत रहू ने एकदम। हँ, बड्ड नीक लगैया। भीड़ देखियौ।